देखी कि बेटी। सबके मन चौरा बेटी का बियाह हुआ खुशी से। चाची कतनो हाथ उठा ले भोज नहीं खियो तू हमर माई। यो घर में कोई घरबारी छिए कि यो? हाँ देखे यौ। चुप कर, मेजबान चले ले गए। नमस्कार। नमस्कार नमस्कार। आओ। अच्छा अच्छा अच्छा, अनैया अनैया एठिना रह, मेजबान सब चलि आओ। एलै। अकेले एलियै? नहीं नहीं, घर में भैया हमर फुटि आयल गेलै छै। हमर। आओ। के सब एलै? भैया अब दादी, तू ओना जो। अना सुन ना, देखी ना केटा मेजबान आबै छौ, केहन केहन मेजबान सब छै। तीन गो मेजबान छै, तू कात में जो ना। सुन ना, जहिने मेजबान एतै ओहिने ने खान पियन करबै। गिलास में नहीं, बोतले में पानी दे, तू चिंता नहीं कर। हाँ। हमरा खाए लागिन सब दिन दालि भात आ बथुआ के साग। अब ओकरा खिबेला देखी ना भात पेलवा एते एते भात खा के जदी तरुआ भात। अयो नमस्कार। नमस्कार। रास्ता में कतौ दिक्कत नहीं ना भेल? एक जगह भैया के ठेस लग गया छलै, खदा में गिर पड़ल, फेर उठि गेलै, नहीं दिक्कत छै। नहीं ना? नहीं, नहीं। हमरा कहतियै तऽ ओहि गड्ढा में तऽ हम ईंटवा गिरा दैतियै। भैया रोज गिरे छै, उठै छै, मेजबान चलै आयल छै। छै, चुप्पी की रे चुप्पी? एना के करै यौ? छी। भैया के गर्मी लगै छै, एसी में रहै छै ने भैया। ओ बैठ, एहिठाम बैठ तो बैठ बैठ। अच्छा बैसू। अयौ अहाँ सब पहिने बैसू, चाचा बैठू। भैया बैठा हे, बाद में तकिया तऽ बैठा ना। हो बाबी चाचा बिहार रे। के दूध देखी तखन निकल के बियाह नहीं करबाक चाही। बुढ़वा तऽ ये छली सेटिंग कइने। बैठू। पानी दही ना मेजमान और जो चाय ला गया जल्दी। बाबू गो। Thank you. रे फेंकने रे। कहा ना भैया? अपना आर के मेजबान के लो तो बोतल में का पानी देने रहो। नहीं देने रहे भैया। अटना देखी कते स्टेनर छै। अपना से बेसी छै भैया। अरे वाह। जइयो बहरा। रो ना, ई लड़का नहीं छै, लड़का के कोई हेतै साथी ताथी अयो। कर कुटुम्ब में। बड गर्मी ले गेलियै बुझाय लड़का का। पंखा घुमा दिए। भैया भरि दिन एसीए में रहै छै, कखनो निकले कहाँ छै, दुआरे बेसी गर्मी लागि रहल छै। पोखरि में हर पर फारम हमर गाय के। ओ तऽ गाय के फारम मारै छै। एसी लगल रहै छै, एसी। नेचुरल एसी। रो ना, लड़का नहीं छै, लड़का के कोई बिहार रे। हेतै कुल खानदान में। फेंकने रे। कहा ना भैया? एकटा बात कहबो? कहा ना। ए गाम के गिधार सबके बोला ले ना। हे रुको ना, है ना, एखन लड़की देखलिए नहीं है पहले। ए, कका गो छका छकी में गीत गाबै छी ना। तऽ पहिने लड़की देखबह तकर बाद ने। आ जल्दी जल्दी कहिने लड़की देख। यो यो घरवारी। जहिने छी तहिने बरो खोइ देबो हम तोरा। यो घरवारी। की भेलै यौ? यो लड़की देखाउ ना, पानि तानि तऽ सब भऽ गेलै, आब लड़की के देख। देखाबै छी। अपना भाई साहब के कहियो बैसते। अरे तोताराम। बिहारी, एगो कुर्सी और लाबो। भैया चश्मा की गेल हँ? तोताराम। रुक ना। मेजबान के चाय ताय लगबा। पानि तानि भेलौ ना? हाँ। गैबरिया भूख लागि गेल। एगो बोझा खा चुप लगा काल गए। ई हमरा घर में काल भए गेल, ई बोझा हमरा मोटा। सुन ना। परेशान करैया हमरा ई। गे पूजा या होता जितने पूछतो ततने बजिहा। हल्ला जतबे नहि करिहा। हल्ला नहीं करिहा। बड धनिक छै। दागे हे इनार पोखर वही जमाना के साबी धनिक पुरनका। हम ये गांव भर में जाओ फिरू। हम तो कली बड़का बड़का झुलफी वाला हमर घर वाला होते। अर्रा। हमरा मोटरसाइकिल पर घुमाते, हमरा सिनेमा देखते, मधुबनी घुमा देते कनिक बाजार। या फार्म में गोबर उठबे पड़ते तो बाप से भेंट हेतौ। चल उठ ना। अ भैया ई सब अखन नहीं बजहक, बियाह से पहले टूट जेतौ तोहर। अपना में बजै छी ना। अच्छा। या ना। ले चल। माय के गोरो लगबै। नहीं जा लगे तो गोड़ लगे, प्रणाम कए लिए बस भए गेलै। अते से कए ले? अलगे से प्रणाम कर। तू के लेलो चाचा? अगो यह छै मेजमान सब, प्रणाम करी ना। प्रणाम। अरे बाप रे बाप, गजना लगै छौ क्रीम लगलौ है चेहरा पर। फेकने रे यहाँ छै लड़की रे। भैया मोट सोट तऽ बड़ छै। एकर पहिने बियाह तियाह भेल रहे रे? बुझाइ छौ भैया हो? बैस ना। हे, हमर बियाह नहीं भेल। ओए अपना में बात करै छी हमरा। ओ त हमर माई कोई कह लियल त। अरे तताराम भैया हो। कहीं ना पूछ पाछ करे ना। अरे भैया बैठ ना। काका एनी आ ना। अरे सुनी ना। यौ फेगना जी। ई बकनेरी किछो बाय दे तो जल्दी कहीं ना। हम समार लै छी। हाँ पूछ पाछ करे। लड़की के बेसी बात नहीं पूछी, धड़फड़ा दे तू कभी नहीं नीचे कनियो कन मैं क्या बाप के नाम पूछ ले चल। भैया तू रुका ना, हम पूछ ले। बैठो काका बैठो। तू बैठो ना। ए ओतै से बैठ के पूछो ने। हमरे घर जते ना भौजी ते हमरा। बैसो ना भौजी आ तब जहिया बियाह हैत तब ना। बुढ़िया ने त ढील करी त की करू। फूलों सा चेहरा तेरा कलियों सी मुस्कान है, फूलों सा चेहरा तेरा कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है, फूलों सा चेहरा तेरा कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है। भैया सुना ना। हेलो मां भैया। नचनिया गवनिया इहे रहते हमर बियाह में। ए तू चुप ना, मर मेजबान आबै छी त लोग चुप रहै छै। बकनेरी हमरा तो मोटा। अयो फेगना यौ सुनू ना। पूछियो ना जे पूछबै से। अच्छा ठीक छै पूछ लै छै। भैया सुना ना। हां लड़की के पहले नाम पूछ लियो। ए काका से पूछी ना ओकरा से। काका थोड़े लड़की छियै। अरे बूढ़ सूढ़ एकटा संग में रहे जे दूध बकलेल हे जे ओकरा पूछा दे ना। पूछा पूछो काका। अहाँ के नाम की छी? अरे हमर। हाँ काका तोरा त पते हो, तू केला पूछी छो? हमरा पूजा। हमरा पूछबा आबै। हाँ पूजा पूजा। आ बाबूजी के की नाम छै? बाबू के नाम कथी मांगे? मखना। मखना। हमरे जकाँ सफा छड़ी छै कि केना थारे श्री मखना, श्री मखना यादव। अच्छा श्री मखना यादव। और क्या किलो चोर के भात खा ली एक दिन में? ए कथी पूछै छी आयो? शरीर देख के बात के लिए। शरीर की दूध दही जते जे सब खाइ छै। यादव घर से छियै, दूध दही कैस के खाइ छै ना के मां? त भैया ए पूछी ना कनी बेसी ने पूछी, ओ बकले ले जो कांची जोड़ा खूब लगते रे। भैया तोरा लड़की पसंद भेल? हमरा त गो बाबू गो मरी जो कखनी के आली। रुक बैठ। गो गाल त टपक टपक करै छै। एकेटा क्वेश्चन पूछा चल। चल भाई दिन ठेक दे। सुनू ना। कहियो ना। एकटा लास्ट पूछ लै छियै। अरे की एकरा जे छै सबसे पहिने एक बेर लारा चला के देख केना सुनै छै। करी अपना बहन को ओतऽ से ओतऽ अतऽ से ओतऽ चला के देखो त। अयो घोड़ा छियै जे ओतऽ से ओतऽ जेतै? अहाँ कहियो ने टहलै लए अतऽ से ओतऽ कुदा दियौ। अच्छा ठीक छै। ए कोनो के हमर बेटी नांगर या तब कनी चला के देखबियो त। दागर लड़ी त खड़ा हो चल त अतऽ तक चल ना। हम बात एगो चीज बताउ छी देखी स्कूल एते दूर से चल के जाइ छै से नहीं देखै छौ गोर दुखाइ लियो। नहीं हम बतबै छियौ अपना गाम में जे छै कटहर गाछ पर दूगो सुगा रहै छै आ सुगा जे छै दिन में 3 बेर रात में 4 बेर बुझली ना लड़ाई करते रहै छै। तू बैठ रह। हिरनी की जैसी आंखें हैं तेरी, बुलबुल की जैसी मेरी चाल है, सजन सजन होंगे गीत मगन होंगे, बाग में भी कोई गुलाब नहीं है, खुशियों से तू है बनी हर दम की अंजाम है, रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है, फूलों सा। सुनू ना। कहियो ना। अहाँ अपना प्यार से चलले कि लड़की अपना प्यार से चले छले? देखलिए ना हमर बहिन अपने पैर से चलले। अहाँ क्या चले छले संगे? दुई कोस स्कूल सब दिना जाय छै। ओके कह दे। ओके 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 भए गेलै। ओके बियाह शादी हेतै करम ठोके। तो दिन कहिया लागे भैया कहिया रख दिए? सुना ना एगो पंडित काका करा पूछा दे रे। पंडित काका गो चैती दुर्गा के बिहान भने बढ़िया लगन छ। अरे तोताराम बजे ना एने सुन ना। चैती दुर्गा के बिहान भने बढ़िया लगल छै, ओके कर दे। चैती दुर्गा के पराते भैया हां बढ़िया लगन छै, ओके रहत दे। सुनू ना, हमरो बेटी छै नीक दिन तकबै अथी सतुआइन दिना कुबरन भैया आगे बढ़ा दे दीजिए। सिरुआ दिना भेलै बराती। सुन ना बैसाख ए चैत में अगर बियाह ओते होइ दिन हमर भैया शुभ काम में विलंब नहीं अरे कते ओते दिन हमर भैया इंतजार नहीं मंदिरे करत। पर नहीं बियाह क्या नहीं, मधमास में बियाह नहीं हेतै। हमर मास में नहीं हेतै। सब आम गाछी में मधुआ लगल रहे, जे हमरा कनिया के मधुआ लेके जात रे। अच्छा ना सुन ना, जैसे वह खुश रखतै चैती दुर्गा के अहाँ बियाह कहबै भेल ना के। हां और जे के बिहान में ना हाँ। यानी काल्हे काल्हे बियाह काल्हे मंदिरे में काल्हे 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 चैती दुर्गा के पराते चल भैया भैया ना बात हो हां कौन रे किछो कहने जाई कोनो दिन करे। हां हां रह दे, कोनो दिन चलते। आना सुनू ना, हमू लोग के कमजोरे छै, मंदिरे में क्या लेबै, गार्जियन नहीं छै। और मंदिरे में क्या लेबै, चट लगन पट विवाह करने तड़ाक सिना रे। है रुका ना, ठीक छै। एते जल्दी छ क्या दे हड़बड़ा दे भैया हो। हां घरे चल भीतरी चल ना, भूख लागि गेल। चुप ना गए घिनौनिया। अरे भूख लागि कनिया गेलौ। कनिया दूध कटुआ जोका बुझाइ छै रे। हे एते मोट छै, आप कते दूध कटुआ बुझाइ छै हो। अरे ले ओके कर, ओके कर, चल ओके छै, चल। चलू हम सब जाइ छी त हम सब एके बरियाती लके आएब। कथी ल जाओ आय अरे ना बियाह कहिए के जाब। एना सुनू ना, भैया। बेसी आदमी का नहीं लेके आ, मात्रे 5 आदमी। कथी ल ए, पाँच दे, दे। आदमी?